एवरी बढ़िया ऑर्डर छै। हाँ। पलंग के। हाँ हाँ। कोई कोई निकालू। हेतै हेतै बनि रहल छै। एवरी माला माल भए जाइ छै। हेतै एवरी पूरा लगन जे छै से पकड़ा जाइ। हेतै। नटवर जी। हाँ कहू जी, आओ। हमर पलंग बनि गेलै जी? नहीं, बहुत जल्दी बनि रहल छै अपने के। हाँ जल्दी जल्दी पैक कराए, क्या दिन भेलै जी? देखै छियै ने ई अपने के पलंग छै। ई तऽ हम 10 दिन पहिले से देखै छियै जी। अब लकड़ी के काम कनि कुनऽ पड़ै छै, छेद करऽ पड़ै छै, तऽ ओहिमे तऽ मेहनत लागै छै, टाइम लागतै ने। टाइम लगतै? अहाँ हमरा क्या दिन के टाइम देने रहियै कहू तऽ पहिले? अब देखियौ 1-2 दिन आगुओ पाछू भए सकै छै ने, लगन के मारा मार छै। आब कहू मिस्त्री देखते छियै एक बेर हाथ कामे नहि करै। अहाँके दुकान में लगन के मारा मारी, हमरा घर में पलंग के मारा मार नहीं छै। तऽ देब की बोलै ना। छियै अहाँ? आँय? आरो पैसा ये ना किया करबै लेलियै? तब एहिमे हैत। पैसा किया लेलियै? दोसरो तऽ रहै मशीन, दोसर ठाम जैतियै हम सब फर्नीचर में। पैसा लेलू तऽ ठकै नहि ने छी अहाँके। चाय पियै तऽ तब ने। ठीक छै, 2 दिन भेलै, 3 दिन भेलै, अहाँके क्या दिन 10 दिन बेसी भए गेल। आ लगन छै ने ताहि दुआरे दिक्कत होइ छै। 50,000 हम एडवांस लए लेने छियै। हाँ कथी छियै, की छियै? हाँ आरो एना 20 करबै दिन अहाँके तब बीसे हैत। भए गेलै की? भए गेलै ने अहाँके जे छै से एना करू। भए गेलै, भए गेलै, क्या दिन भए गेलै? हाँ मंगल दिन आउ, मंगल दिन। मंगल दिन अरे क्या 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 तो मंगल यार, क्या तो मंगल यार अहाँके? अगला बार कोई मंगलवार यार, अगला बार कोई मंगलवार यार, क्या तो मंगलवार यार कहू तऽ? अहाँ बात नहि बुझै छियै। देखियौ एना एहिमे टाइम लगतै कि ओहिना भए जेतै? कुना पड़ै छै ने ई तऽ। अहीं देखू, अहाँके पैसा देने छी, 50,000 देने छी ताकि जल्दी बनि जाए। अहाँ मिस्त्री राखि लेतियै 4-5 टा आओर बेसी। हाँ? एना बल धकेल करबै तऽ नहि ने हेतै। 50,000 एडवांस दए देने छियै। हाँ? एकर मिस्त्री जी तैयारी हेबै ला एना। हाँ, हाँ, भए रहल छै। सामान हाँ, 20 जल्दी दिन करू। भए गेलै। बहुत जल्दी अभी भए नहि देने छी हमरा सामान। कहू। टेबुल के की करलियै? ए टेबुल? हाँ ठीक कर लिअ। टेबुल टांग टांग जे छै सब बनि गेल छै, खाली ओहिपर भीतरी में भीतर मे एकटा छेदलो हेतै ओतऽ। कोनो के हैया हैया पुआ सब छेदाइ। देखै छियै ने ई सब टेबुल के टांग छै। आरो तोरी एकटा मिस्त्री टेबुल बनबै छै, एकटा के पलंग अहाँके देब बनिए रहल यऽ ने। अहाँ कहिया देने रहियै बनबै लए? साल साल नहीं है करती। साल में कमाल नहि होइ छै लगन में। हाँ। जा दियौ एने ओने। आ पैसा ले के तलक है। पैसा तऽ तेहने ने लेने छी। क्या महीना भेल? एगो कंपनी एहि साल वाला देखा हमर पैसा दियौ, 50,000 दियौ हमर। दियौ आ दियौ। देखियौ साल वाला मिस्त्री, देखा देखियौ देखियौ आब कहू मिस्त्री के छै दो काम भए रहल छै ने। पैसा लेना छियै तऽ टाइम पर ने सामान देबै ओकर। हेयौ साइड लग के गप करू ने, मिस्त्री के डिस्टर्ब देबै फेर टाइम लागत। हमरा घर में जे अहाँके कारण डिस्टर्ब जे भए रहल यऽ तकरा के रोकतै? हाँ अहाँके तऽ इहो सब ये काम करी, हमरा घर में जे रोक टोक भए रहल छै से के करतै कहू तऽ? एना रोक छै कुछो नहि छै। किया एना नहि होइ छै? देबै तऽ नहि आइ छै हेतै। तब ने हम एलियै एहिठमा। कहलियै हमरा कुत्ता काटने छै एहिठमा एतियै हम। हाँ आब की केने ये रास्ता में लोग से हम क्या नहीं कुत्ता काटलक नरिया काटलक। बच्चर खसो लाजो एना नहि कहूँ होइ छै। आदमी केना करू? केलक, शान केना करू? देखबै हमरा छै। 50,000 दए दिअ। 50 ठीक छै, 10,000 अहीं राखि लिअ। बेना हमरा पड़ि गेल छै, 40,000 अहाँ दए खातिर दिअ। लकड़ी काटि लेने छी तऽ केना के दए देब यौ? अखनी तऽ देखै छियै खम्भे टा भेल यऽ, पूरा बनेला लागी साल लागि जेतै अहाँके। कथी छै तब तक हम की करियै? घंटा मंगा लेने छियै, सब चीज कए लेने छियै तऽ ओहिना दए देब पैसा? हम कुछो नहि जानै छी, हम कहि देलहुँ अहाँके देबै तऽ हमे पैसा लेबो, हमहूँ देबै, हम दोसर ना बना लेबै। राम कुमार अहाँके तब कहै छै जे मर महिला फेर मरे महिला। अहाँके लाज लागैए? अहाँके लाज लागैए? पहिले पैसा लए लेने छियै, अहाँके लाज की छियै? हाँ? आ साल भरि पैसा लए लेने छियै तऽ अहाँके राखि लेने छियै, बनाबे नहि राखि लेने छियै कथी छियै? अहाँके टाइम कहिया देतै? ए महिला देख कम छोड़ि दै छी से बात बुझि लियौ। ठीक छै बाबा, अहाँ पुरुष छियै, ठीक छै, हमरा पैसा दए दियौ, हम चलि जाइ छी। तऽ एना धकलै छियै कथी लए? अरे नीक से बोलू ने तऽ। टका लावा न चलि जेबै। टाका केना के देब? लकड़ी कटा हम देने नहि छी। लेबै उ ने ओने साल छै ने कुछो तऽ मेन कुर्सी पलंग रे नहि लेबै, हमरा टका चाही। एहनो कहूँ बात भेलैया? मिस्त्री जी फास्ट करू। हाँ जल्दी ओकरो कहि दै छियै जल्दी मारू। कतबो फास्ट करबै तऽ 4 महीना से पहिले हाय वाला नहि यऽ, बुझलियै? एते बहाना नहि बजाबू, हमरा पैसा लाबू, पैसा जल्दी लाबू। पैसा सटि गेल छै तऽ पैसा के बाड़ी में फड़ै छै जान को दऽ दए देब। लागे छै नहि माने वाला, पुलिस केस करे पड़तै। रुकू अहाँके गर्दनिया दिया पड़तै से दिया दए देबो। ए मर महिला छी अहाँ आरके कहै छी, विचार से बात करू। सुनू सुनू, हम सब कुछो नहि करब, हमरो पुरुष छथिन की ओ आइ के बात करथिन। छथिन तऽ एहिना मुँह बना देलखिन। ओकरो ओकरो टेंशन नहि करैत आयल छी हम, बुझलियै अहाँ? एना तऽ लाजो नहि आरो तोरी सनकल जे हे हमरा तामस जे लहरत तऽ बुझि लियौ। हमरो सबके तामस लागि रहल छै, देखै छी ने मुँह पूरा जेना अहाँके तामस होत तेना हमरो के तामस। जाउ काल्हि, अब काल्हि बात करब, आइ जाउ। अखनी बात करब, अखनी टका ले अपना लोग का टका झाड़ झाड़ का सोचो नेपाल का टका अपना बो बेटी कमा खेबै, जा लोग गरीब दुखिया ठक टका आइ दाम काल्हि दाम परसू दाम। नहीं सकलू हम आइ के बाद अहाँके ऑर्डर हम कुछ न लेब। हम देबो न करम, दुनिया कोन कमी छै? जाओ दुनिया के देबै, जाओ। पैसा लाबू। पहले मांगलू पैसा दियो, हम दूसरे से कर जाब हमरा 10। आई लकड़ी अहाँके हम अथी के देब, ई जे कटि गेल छै से अहाँ बहू के देब, हमरा मतलब नहीं छै। अहाँ सएह के दए देब हम। हाँ तो महीना पहले किया पहुँचेलियै सामान? हाँ महीना पहले तो ऑर्डर रहे ना, महीना के बाद लाके की करबै? लेट सेट रहै छै ने, लगन पाती जे कहै छी से ने बुझै छियै। चलि गेल तब देबै सामान। लाजो लागै छै। कोन आदमी से छी थाहे ने बेटी। बकासो से भेट गेल काहे लागै छै। हाँ जाओ। तैयो कहै छै पैसा लाबो, पैसा पैसा संग में फरै छै। ये मिस्त्री है आ कते दिन भेलै? 6 महीना भेलै कि ने? हां से तऽ भेलै। हां हां जे मिलबै छी टाइम लगै छै ना। हां हां बना बने ला तऽ टाइम लगबे करै छै, की करबै आब तऽ कने। हां हां कथी ला भरै छी? ओकरा की कहै छै? आब से तऽ सही बात छै तऽ बेचारा लाइन कटि जाइ छै। यौ सुनू, अहाँ समझदार आदमी बुझा रहल छियै, पैसा मंगा दे हमरा सबके। कंपनी से विचारे से न बात कर छै, मिस्त्री से बड़ा यो यो करै छियै। पलंग के जखनी काम रहे तखनी तऽ नहि देलकै, आब लए कऽ हम की करबै? गो कहू ना। बियाह में दैत रहे से आब नहि दे, बियाह भए गेलै अब कहिया देतै? राख दियौ। हाँ अपन बियाह में देब, राखि दियौ। कंपनी से कंपनी से गप पैसा दियौ जल्दी। ना ना पैसा लाबू। रहू न राख दियौ न, ओते जाम लगल छै। हां एकटा तखन तऽ खोटिया पलंग रे। पैसा मांगै छी कथी करै छी? मुँह ने कान आब 20 दिन बका। महार नटीन बुझाइ छै हमरा। मुँह ने कुछो ना बनै तऽ मिठू। दियौ ने, और डोज दियौ, और डोज दियौ ने। तू की करै छी? हम बोले तऽ थाकि गेलै। मार देलक फटी मार, पैसा लेम तो। मारला से कोनो हेतै? पैसो होइ जायत सामान। देखियौ तऽ ई बाते ने बुझै जेकरा कहै छियै। अहाँ नहि बुझि रहल छियै। 1 लाख टका भेल रहती हमर। ए तऽ खोटै छियै किया ना? मुँह तऽ कहू ना। ककरा खोटबै तऽ पड़ोसी के जाके? हां तऽ ओना तऽ किया चमकाबै छी? लाजो सामने पैसा लए लेना तऽ सामान नहि पहुँचायल गेल। ए तऽ अहाँ कहै छी नहि लेना छियै? नहि लेना छियै। नहीं लेना। अच्छा जाओ जाओ। सुनो, जकरा बियाह में देख रहे पलंगड़ी, तकर बियाह भए गेलै महीना पहिले, आब पलंगड़ी लए कऽ हम की करबै? पुजबै तऽ जाके। सुन लियौ, हमरा झाड़ा लागि गेल, हम झाड़ा फिरना आबै छी, तऽ बैठू अहाँ। छिया छिया। हां मिस्त्री हो। हां हां ये पुराना पैसा दे छौ। ई दै छै बहुत लटपट सटपट करै छै, सब ओना चलि गेल छै। 1 महीना के पैसा में 6 महीना लगबै छै। तो कथी काम करै छै? आब की करबै देखियौ। चलू हम दोसर कंपनी में लगा दै छी। आब सएह करबै, आब माथा पर छै टोकरी तऽ के पूछै छै नौकरी? हां कंपनी कंपनी में नहि रहबै। नहि रे, ओना तऽ बियाह खाय ले मारि देब। ई आदमी एना तऽ नहि मानै, पुलिस केस करबै, आदमी सबके बोला। हां पुलिस